कहि देलक कि चलि जो। नानी गाँव। घर कथिबा तू जहाँ तहाँ झाड़ा फिर दै छै। भरि गांव के लोग से त बुढ़न परतर सुनाइबे करै छै। ए, हमहूँ नानी जा। घर जाबे त नानी बा। आ मम्मी, हमहूँ जेबै नानी नहीं गाँव। तू जो, तू घर जो। आ, जयबो, हम जयबो अपना नानी गाँव। चल जो, चल जो त चल जो, त तोरा बाटे बाटे खोल। अपना जेबी से नहि, हम नहि जाइए नानी गाँव। हमर त नहीं रहिए। हाँ, हमरो नानी गाँव छै। हाँ, हमहूँ नानी से मिलने जा। तू नहीं जाबी। या बोल बोल कनी चला। हमहूँ जेबो। हाँ। कोन फुट्टा टटीवा कहाँ के जो कहीं जाय लगै छै कि पीछा धऽ लैत रहैया, पीछा धऽ लैत हमहूँ रहैया। जेबो नानी गाँव। तोरा डर नहि होइ छौ? नहि डरै छौ, हमहूँ जेबो नानी गाँव। कोन फुट्टा कहाँ के लगै छै, साथ नहि छोड़तै ई, जाइए कऽ छोड़ दे। ठीक है, चल। आ केकरो हियाँ झाड़ा उड़ा नहि फिरियही। हम नहि करो एहिठाम हगबो की। हाँ, गाछी में चल जइही। हाँ। आ केकरो हियाँ झाड़ा फिरलही तऽ तोरा खून पी देबौ। देख देख रे, दोसर पर साइकिल पर साइकिल तो साइकिल साइकिल पर बैठल छै। चल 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 चल, गाछी गाछी चल। हम कहलियो कि गाछ हमरा साइकिल खरीद दे तो बुढ़बा से नहीं लेते साइकिल। ढंग है ना, कहाँ तो साइकिल है, साइकिल है। कोर फुट्टा कहाँ के केहन को पतरा ल लेलक हमरा ना कोख में चलै मम्मी से। गे गे, नानी गाँव में जा फिर लगतो ने तो हम उठेबो तो तू उठिए नहीं तो हम बुझी है कि देबो। उठबो नहीं, तू गाछी में चलिए ना तब तमो अधमो गच कऽ देबै हो, पीछा लागि जाइ छै से केर कपार में बथा गेल से। नानी गाँव याद छियै। देखी देखी, केकरा अंगना में घुसल छै। अरे चल ना सीधा से, चलै छै तऽ सीधा से चल ना। भरि केकरा केकरा अंगना घर में हुलकी फुलकी मारै छै। देखी, अखनी धरि छोड़ी के फोन केलिए बुधनी का, था नहीं छै। हमरो टेंशन भए गेल। ताबत 2 घंटा भए गेलै हमरा फोन केला। कहलकै माय गे, बाहर आ गेल छौ घरसँ कि पेड़ा रास्ता कोनो बात भेलै कि की भेलै? महा टेंशन धियापुताके भए गेल छै। की करिए हम आब? हम ककरा कहिए? हम पेड़ोमे देखते कि गाड़ी घोड़ा पौधा ठोकर मकर लगलै कि कोनो बात भए गेलै बड़का। हम पेड़ा ताकै छी। हम भनसा भात कए कऽ सभटा राखने छै घरमे। जब हमर बेटी आबैत हैत बुधनी, खायत पियत। हमे ओहि जारमे छी। हाँ माई, आ गेलियो। एली घर। नानी, गोर लागै छियो। देखी, घामा पसल लए गेलै। देखी देखी। अरे अरे, गिर गिर। रे टटीवा। अरे, कथी लगा लाग? केकरा कुछ होइबो अरे, लाइन छै रे। कोर फुट्टा, उतरे कि उतरे, उतरे कि? गे देखी गे, नानी के छत कितनी दूर में। गे माई, त तोरे कते खातिर खराब तऽ हौ। बनल छै। से की करी? देखी देखी, कहाँ जाइ छै? अरे अरे, कहाँ कथी जाइ छै? एकरा लाग नहीं गे। गे, एकरा तऽ हम कहै छलै नहि, एकरा अरे लाइन छलै, मरतियै ने, लाइन में लटकै छै बाजार कतवा। ओ अरे ने कहियो आबै ने छै, आबै छै तऽ टेंशने दै छै घरमे हमरा। गे नानी, 2 गो रुपया ला पहिले हमरा, 2 गो रुपया ला। कथी लाग लाबली? चल, चुपचाप बैठ। हम अपना नानी से मांगे छु। की कहियो माई? यानी शांत भऽ थाकि गेल छियौ। केहन भगवान दऽ देलको हमरा नसीब में नहीं जानी एकरा से तऽ। आहा, किया ने बढ़ गए सरिया घर में नून चटा के मार देती रहा। हम नहीं जानते कि वैसन छै तऽ मारिए देती तोरा। नहीं मारी ना, पिटना। मारिए देती तोरा। मारत रह जो गे नानी, हरदम ही हमरा मारत रह। जान के तऽ हिले कोख मत जान मालो पिटना लगा मार आ दिना पराने छूट जा, बैठ। कहाँ तब मरियो जाइ छै। तब लिए एहन बेटा मर जबो तऽ लिए ले बैठ, लिए। बैठ बैठ बैठ। की करबी? अरे, एकटा लोक ओहो नाइट नहि छै, हमरा तऽ एकटा ओहो नाइट। हाँ, हम देखी तऽ कते सुंदर छै देखै में। हाँ। बाप रे गे, एकरा से तऽ हम परेशान छियै माई। एकटा बात कह तऽ बुझली, तोरा तोरा पेंट नहि रहौ घरमे जे उघारे गंजी नहि रहौ एकटा उघारे? गे गे, हम एकरा छोड़ के आबै छलियै या हम अपने मोटा लऽ के आबै एहि छलियै। दू रंगा पेंट पिन्हा देली। से दू रंगा पेंट पिन्हबै तब ने हीरो बनबे हम। कथी गे, नहीं एकरा हम लऽ के आबै छलियै। गामो मे एना करै छ? बाप रे, गाँव में तऽ भरि दिन उल्हाने सुनबैत रहै छौ माय, भरि दिन उल्हान रहै छौ। कखनो आबै छै तऽ कखनो होइ छै। देखै छी, देखै छी केना करै छै। रे पर फुट्टा रे, रुक ना रे, केना ई मारैत रहे देखे, हरदम चारि मारैत। दिन हमरा घरमे बुधनी किछो नहि रहत तऽ ओकरा लाभ ली एकरा। गे, नहीं लेबै छलियै हम। अगे। नहीं लेबै छलियै से कहाँ से साथ धऽ लेलकै? नानी गे। हम लऽ कऽ आबो। ई नाना गाछ रोपलकै। हाँ, हाँ? चुपचाप बैठबी कि नहि बैठबी? ओ ठाकुर बैठ। गाछ रोपलकै नाना, एहिमे आम फड़तै ने गे, हम खेबै तोड़ तोड़ के। करे कोट फुट्टा, दादा तोहर गाछ रोपल। गो, ई सब चीज के नाश कए देतौ। कथी लग रहा लाभ? हाँ, हमर नाना रोपलकै गाछ, हम आम खेबै। की गे नानी? ढहलेल है, साफे ढहलेल है, पकड़ेल है। कैला एहन अपना भगवान ढलेल छी। से बढ़िया भरि गाँव तोरा लड़ाइए करऽ पड़ै भर गांव से कहै छै ने भर गांव सबके से भर दिन छाती चुला करऽ लिया लगै। ए बानर जनमली तू ओकरा कोइख में हाँ बानर गाछ हम आदमी छियै तो देख हम बानर लगै छै गे। अखनी जे तू आबिते आबिते लाइन में लटकल ही लाइन लगते मरती ने उ की लए के रहते भले मारे देथी कैला छोड़ा देले ओ भले मारे हम लाइन रे हम कहे की तार छियै कोनो अरे जनमली उ छोड़ि के गबार खाइ छी तब फोन में कहैत रहै छै माय गे नहि आबै छौ ताबा ताबा करैया हमरा नहीं आबे एकरा लोक अबैत रहै छौ गे की कर पीछा ढले छौ कहीं से कहीं देखी हम हीरो छियै हीरो रे हां रे टटीवा हीरो छे एगो बाबू एगो दू देखी अरे! देखी केना करै छै गे। होइठ हो केना करै छै साइज करै छै केना करै छै देखै छी गिरा दे तोरो ओ तोरा गिर पड़तै गै फुटा, गुजरी अरे लए के जो रे छला तोरे उ दम बॉडी बनबै छियै बॉडी आ गिर जा पड़ै छै थुतला गाड़ि के सिर टूटि जेतै हे ए दू करै छौ एबे अरे ये करै छै, करै छै। गौ म्या गौ म्या गौ या भबकाबै लए लागली हमरा सौंसे घर गन टूटै छै जे की कहियो माँ एकरा साथ हम पागल भऽ रे जाब छोड़ दे छाती जेना के हाथ टूटतौ रे एकर फुट्टा टटीवा केन भऽ गेलै केन भऽ गेलै तू की जनमलो गे बुझनी रे जोने गाछी में जोने झाड़ पिया ना जाकर आधा थोड़ी लगल है। अरे जो रे टॉयलेट जो टॉयलेट चुमबैले चलू चलू सखी सहेली ये दही आयल हो हे आइलो हैया देखी की लए के अयो भैया देखू केना करै छै मामा गोर लागै छियै गोर लागै नीके छियै रह, नीके रह। देखी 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 ताबा ताबा कह देने जे हमरा ई ताबा कखनी एली दाइ गे अली हो अभी कनी देर होइ छौ का बुझी तऽ खाना पीना सब नहि देली बैठल छी ठाढ़ छी गौ म्या हे एकरा देखी नानी कुछो न बनेलका तरुआ भगरुआ बनेते रहा तब न खतिए अरे रहा बनल है घर में सब कुछ कटहर के तरकारी बनल है, भात बनल गेलो है। की केलको बुझली हे लाइन में लटक गेल रोकली ऐ माँ के हमर का बॉडी अरे बनबै एखन छियै तक तोर कट्ठी गेल छुटलो हन ना कट्ठी करिते छी ओए चल भैया कहाँ बॉडी एकरा बनबै छुटै छै ओ मामा हो हमर बॉडी कते है देखो तो से तऽ बढ़िया बड़ी अरे कपड़ा किया ने पहली जे कपड़ा भाग गेलै पीछे पीछे हम ओ। एकरा लकबै छलियै तू पीछे बताइया तेहने छै एखन धिया पुता के लोग कपड़ा पहिना के लाबे कहीं जाइन जोगी नजर गुजर लगा देते नहीं अच्छा हम एकरा थोड़ी लकबै छलियै आओ हम नानी गाँव नहीं आइए हो नानी गाँव नहीं आइए नहीं किया गेली ये हमर माय है ने नहीं लए के आबैत रहता हमरा भागलै अच्छा, कोई बात पाछू नहीं, कोई पाछू बात नहीं। भागलै चल ले तऽ कथी लेकिन कपड़ा पहिना के ले तनु घाल केना आधा रास्ता पर साथ लगलै तऽ कहाँ कपड़ा पहिर देखो अरे केना करै छै अरे की जनमलो बुझनी के कोइ के हमरा तक ने तंग कए देने छौ हमे तंग करै छियै हम तंग करै अरे छियै कते नीक है कर बच्चा तू झूठो के एकरा तू केरै छी परेशान कर लटकै छलो एतना एकदम से हेना हेना के छाती के हारो अखनी कहाँ लटकै छै हैं सुन बात विचार सब होइते रहते पहले खाना खा रे भूख लागल तो कछो ना दो बड़ जोर भूख लागल छै हम नहीं खेलिए घरो पे ने चल दे, पहले खाना खा खाना खो तकर बाद बात विचार होते बैठ के अरे पता है अरे अथी पूरी आ रही हो पूरी है हाँ पूरी गाड़ी तक रखली पूरी खीर लगली हाँ पूरी खीर आ रही गाड़ी खीर पूरी हो चल ना खाली एक तो छौड़ी का है ने छला की ई दूध की की जाने के लिए भगवान से नहीं ये हमर नानी है बड़बड़ी लगल है बड़बड़ी जरा लगे अरे जो ना तू खोगा ना खाना पीना खोगा ना चल जाए कहले दाय हाँ भैया लेमान कहाँ हो उ नहीं आलै यो कता बाहरे में हो हाँ बाहरे में है अभी कहाँ लो बुझी बाहर तऽ से कहिया एतो अब की जाने कहिया आबै छै कहै छै अभी काम बड़ बढ़िया चलैया काम जे नीक कमा पड़ि लै रहल छै हेतै। हाँ, फिर बरसात होतै तऽ ओकर काम के मन भऽ भगवान जाइ करे भगवान भगवती करे रोजी रोटी लागल रहे हैं अरे ई छौड़े बड़ हरान करे छै कहै छै बड़ सब हरान गाय करे सब माय। सब बाप भरि गाँव के लोक सब अच्छा उधर उघारे पर गेलै रास्ता पर दुरंगा पेंट पिन लेलकै तऽ पाछू पाछू दरबड़ करै छै। रास्ता पर वो आधा रास्ता पर बच्चा लड़लो है सा। गे जब तक बच्चा रहे तभी तक ना इकट्ठी करे जब जवान होते सियान होते अपने बुद्धि हेते अकल हेते तो सब छोड़ देते से कहै छी एकरा 4 दिन राखी ने कोनो चीज घर में नहीं रह देतो अखने ओहि में तारे तोड़ि दै छी आब की करी धिया पुता की के कहै रह छी? मरबो बड्ड करतै। परेशान करैत रहे ई हमरा बच्चा है बच्चा दाइ भगवान गे के की दूसरा रूप करबी होइ छै आ जकरा कोख में भगवान ओहो नहि देने छै तऽ हैं? उहे जान के चुप रहै छै बर्दाश्त कि कर, उहे की जान के करब? चुप रहै छै माय कि की करबै जेहनो अगल पागल दऽ देलक चल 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 पहले खाना पीना खा चल लिया खा चल माय चल दे माय खाना निकाल के दे ले ले खीर पूरी सब खा ले ना गहूम और दान भए गेलो हाँ भऽ गेलो सब कुछ तऽ बोलियो कि सब समेट लेलियो दाना एगो पूरी कथी ले पूरी पकेला है गर्मी में गैस बनै छै की भऽ गेलै खीर पूरी है तऽ खाली हाथ मिठाइ तिठाइ लए लेता चलि आबिता बोलू सब बाप रे बाप रे बड़ जोर झाड़ा लग गेल किधर जाऊं नहीं जा इधर जा इधर जा अब तो नानी मारबे करा बाप रे बाप अब बाप रे बाप लागे हन गैस बन गेल किधर जा जाइ छी उधर बुढ़िया अपने रहै छलै तऽ बेचारी जे है अङ्गना घरके सभटा पथार अपने से जे पसारै छलै का अपने से गहूँम धोइ छलै आ सुखाबै छलै लेकिन जहिया से हमर बुढ़िया मरल तहिया से सब किछु अपने से करय पड़ै है आँय गहूम के निकाल, गहूम के धोअ, गहूम के जे सुखाब, सब किछु अपने से करे पड़ै है। की करबै, करे पड़तै ना। आ नहीं जे करबै तऽ फेर जे है के के आटा पिसा के आनि देतै, के रोटी बना के खुआ देतै। पेट के खातिर कुछ ना कुछ तऽ करे पड़तै, कुछ ना कुछ करे पड़तै। आइ दोसरा के क्या घड़ी कहबै जे कनिया कनि रोटी पका दिअ, कनि जे गहूम पसारि दिअ, क्या घड़ी कहबै। ताहि दुआरे जब तक देह में कुब्बा है तब तक अपन काज कऽ रहल छी, हाथ पैर अपने लारि रहली हन, गहूम धो रहल छी, गहूम पसारि रहल छी। बाप रे बाप, आइ रे तोरी बहिन के पदलकै रे, के पदलकै? गैस बनि गेल लगे पोरी। के छै रे, के बाड़ी में धरा फिरै छै? आइ आब लगेन करी बाड़ी में नहीं बैसी है। बुझक कते कस के नहीं आवाज केलकै। अरे तोरी बहिन, अरे बाप रे बाप, देखा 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 चुड़ी लग झा फिर देलक। रे ये क्या छै रे, रे तका छबा देखा के छ के छ के छ आइ। सर के बेटा के छ रे? आई के का पोता छै रे, आई के का नाती छै रे? आई बुझक ना, ए त अपन पथार पसरल है का त चुली है। हा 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 सरवा तू चल जा, आ चल जा देखबै छ। बाप रे बाप, ई चूल्हा लग जाके धरा फिर देलक हन। के कर बेटा है, के कर पोता है? रुक जाय, रुक जा के खवा जाय तोरा मार डंटा से हर बात तोड़ दै छौ। आई गहूम पसरल छै त देखा दिशा फिर देलक हन। आई खाय है कतय हो। हमर रसूल है, हम अपना घर पर खाना खाइ छी आ दोसरा अंगना में हगै जा छियै। सरवा जाय, आई मारबा छाड़ आई टंगा तोड़ देबो। रुक रे के कठबा चल जाय सरवा जाय, आई हार पाले तोड़ दै छौ। आई हार ठीक का घुम गेल है कहां रे? जा जा जा, आयो निकाल तो। ये कहां गेल गे? ये सैया दाई बेटवा दाई, आई निकाल घर से बाहर निकाल। ये धोछिया के बेटे के राखै छी गार पड़ते एली हमरा अंगना। रे कथा जरवा रे ककरा कुल्फी मारै छी? सबली तो तुम निकाल। एगो के छै तर में? निकाल सबली तो कतऽ गेल रे दिन लगवा रे? आई के है, के है यहाँ के नातिया के? के नाति छै। त नाति है त सिखा देलियै, दोसरा अंगना में जाके झड़ा फिर देले। तोरा अंगना में जाके हेक देलकौ? हाँ, हम गहूम पसारै छली आ सखी के लगे चूल्हा पर जाके झड़ा फिर देलक हन। एना सुन तऽ आई हमर नाति छै तऽ गाम के सबके नाइते भेलै, भगिने भेलै ना। है त नाति अहाँ के ना है कि हमर है नाति? हाँ हमर नाति किया हो? एकरा त हम चूल्ही में मुड़ी घुसिया देबै। मारते लाभ आ भगिया के। निकल दे रे, निकल दे रे दिन बाहर लगवा निकल। रे, रे दिन लगवा निकल, कल लगवा कतऽ चलि गेल रही? की निकल। बोलो ए कन्या कहाँ गेलै? बाप कहाँ गेलै? हाँ मैं बाप कहाँ गेलै? की भेलै? निकल रे। हाँ के है छोरा चकटवा? ओकर बेटा छै। हमर बेटा है, कथी भेलो काका? त बेटा होत ओ हम जोर छियौ, से बुझली, निकल रे, कह ना मुर्गा काका। मारली एकरा। कहिया एलही तू? का भलियो 2-3 दिन भऽ गेलै, कह ना की भेलो? के तो तोरे बेटा हौ ई? हाँ, हमरा एकरे कथी की करतौ? जनमलै नहि जनमलै। यही मटका जाके हमरा अंगना में जाके हेक देलकौ हन। देखी, देखी, अब देखी। तक गहूम पसारने छियै, लगे में चूल्ही पर हेक एगो बाबू एगो गोड़ ले के कहै छौ, एगो ई बड़ ऊपर दऽ करै छै। जे माय के लबा तऽ ओकरा निकाल बाहर। मार देतै, निकाल। मारी, एगो बाप आय कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल बाप रे ये हां जे है चार सकैत भऽ गेलै का कना दिशा फिर न घुरे अंगने अंगने। है की? ढोरबा काका के अंगना में जाके झाड़ा फिरल है हो भैया, की कहियो हम? तोरा कहियो वह चूल्हा पर आ एतऽ गहूम छी पसारने, एतऽ चूल्हा है आ ओतऽ जाके हेक देलकै। आय बाप रे बा, रे रे खरुबा तोरा एते गाछी वृक्षी नहि सुझेलो, खेती पताई नहि सुझेलो? ओ हमरा नहि बर्दाश्त भेलै मामा, की करिया? यही ने एला तू हमरा घर में एला एठिना। हमरा अंगना देखै तोरा हो नहि गेलै? मारही ने तऽ हमरा अंगना देखै छलौ? कते मारे के नहि मारलौ। तोरे अंगना में देखलियै सुविधा कोई नहीं, हम जाके हेक देलियै भक्षिना। भगिनमान छै ताहि दुआरे छोड़ि रहलियै हन, नहि मारी नहि तऽ ओतऽ पकड़ि कऽ हगा दितियै आरो। हे हाथ आरो हगा काट तो दितियै। नहि मारी, हाथ काट के तो माय बौआ। छोड़, हम चल जाइ छियौ। अरे बा ई कर फुट्टा के ओ पूरी पूरी लए के एला, लए के जो नुआ गे। तोरा हम पाछू से पड़े एकरा ले जो बा। 10 दिन आ रुक नहीं तो नानी गाँव में। 10 दिन 10 दिन। हाथ काटतो या ना दस या में ना तो पूरा गांव तू घिना देबी दस देख दिन देख केना देख देख केना केना रे, 10 दिन रहे बोला ना झाड़ा दे फिर ली त पंचुआ के ली का के लिए पेंचुआ नहीं के बाप रे बाप घिना के राखि दे। पूरा पैंट में लगेने होते, पूरा पैंट में लगेने होते का आय औ, सब कहै छै एकदम। रे ये बुझी बेटा तो असन जाय ठौका चल चल पर फुटा चल कहां से बन तो बाल गे आ मम्मी गाय के बाद सपना भर तो तोरा नानी घूम काल कह नानी के पेंचू कर देला मदर खसको हमरा गान तोड़े छै अंगना के। चल चल चल। जो नुआ बसर हम पठा देबो पछाड़ियो ले ओकरा भा ओकरा पोखरी में धुआ दिया पैंचुआ करा दी है बाप रे बाप गए आय हमू की तकै छी जाने दोसर कौड़ै तऽ मारि बैठतियौ हम बुझलियै की नहि अच्छा की करबा काका गलती भऽ गेलै माय गे फेक देबो नहि फेक ने देबै जाके फेक दै के पोछ क दू दिया साफ कऽ देनी चल जा के पछुआ तऽ पर पैखाना एती मामा छी तो ही फेक देती धोए लेती हाय। हेते हां हाँ। गाम के भैगने छौ अहाँ के नाथी के धिया पुता के पैखाना हम जाके पोछा हम पोछब का आय बाप रे, हम करै नाथिया छै। चल जो ना बे पोछ दिए साफ कऽ दिए पैखाना पोछ के एहिमे हरू दऽ देबै चल नहि चलू गाम के एती भैगने छलो पूरा घर हमर गंद तोड़ि रहल हन जो ने कोदारि लाके फेक दी नहि नहि से बात नहि होत अहाँ पोछू अहाँ पोछू अहाँ के नाती छल ना चल जाय रे के पोछ दिए की भऽ जेतै जाइ छै हमरा गान टूटे हाँ। जो गान टूटै है है हमरा घर में ले के चल जाइ छी चल जो नाती के बोला के हरबै ना घुरे अंगने अंगने। माथा खराब कऽ देलक ई छौड़ा एक नंबर के कट्ठी निकलि गेलै आँय गाँव में जे घिनबै छलै तऽ घिनबै छलै ननिहलो में आके पूरा घिनबे लगलै सबके ऊपर आगे सुनबे लगलै भने है जे चलि गेलै आब टेंशन फ्री भऽ गेल अपन ओता पर जे करैके हेतै से करतै आ जल्दी इधर आ और धान का नाथी के रखने छिया आगे ने घोची आगे ने कतऽ होइत गेल छौ? या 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 देखियो देखियो त अब त चूल्ही है आ या त रहे अन्न पसारल है का आ तत तरह के है दलका के नाथी फेक देती तऽ की हेतै? हे, हम के फेकब हम के फेकब आय, फेक देना छै कटगर रहतै तब ने कुछो होय पछुआ एकरा पछुआ उठा एहि खातिर रेवाड़ न गेली बस भिनसर कम जे खाना इएह चूल्ही पर बनबै छी का आ तत हेक देलक हन राति राति के पछो राति राति के तोरा पैर नीचा लगल मन चाही ले बाप रे बाप घिना केना फेकबो ई नहीं चल फेंक देबै यहाँ जा उधर फेंक गरौरा पर आया का हर वो दिया हर वो दिया जल्दी बुझाओ तो दसक बंधुआ सब कहियो ता कहियो ता एनो एनो आसान जा धिया पुता होय है आय खेत है अपना घर में हक दोसरा के नामे आका आय ए नहीं कार्य करबाक चाही बुझाओ ता आ त योन है त चूल्ही है आया ता के दिशा फिर देलकै का एने घर आंगना पठंगना होय के चाही आय एन कार्य नहीं करबाक चाही।